हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। हम जानैत छी कि परमेश्वरक पवित्र वचन जहन केओ सुनैए, हुनक मन हर्षित भऽ जाइ छनि। पवित्र पोथी बाइबिलसँ एहि बातक सिखलाक कारणे अहूँ हर्षित रहब, हमहूँ हर्षित छी आ जे केओ परमेश्वरक वचनक सुनैत छथि, हुनको मन हर्षित भऽ जाइत छनि। आजुक दिन हमरा लोकनि देख रहल छी आत्माके वरदान। हमरा सबके परमेश्वर किछु ने किछु वरदान देने छथिन। पवित्र पोथी एहि बातक कहैत अछि। पहिला कुरिन्थियो पोथी, तकर दोसर अध्याय, 12 पदसँ लऽ कऽ 16 पदमे हम एहि बातक देखैत छी। ओहिठाम लिखल गेल अछि कि आत्माके वरदानके पाछाँ मनुखके चलबाक चाही। मान लियौ, जहन अहाँ आत्मिक वरदान प्राप्त कऽ नेने छी आ प्रभुक सङ्गे चलि रहल छी, तहने केओ बाजि सकैए कि अहाँके जिनगी कारत भऽ गेल, अर्थात अहाँके जिनगी सफल भऽ गेल। मुदा अहाँ जिनगीमे बहुत पैघ आगाँ जा सकलहुँ हेँ, बहुत पैघ पद पर आसीन भऽ सकलहुँ हेँ, टाका पैसा ढेर कमा सकलहुँ हेँ, तरह तरहके मुकाम तरह तरहके जगहमे बना सकलहुँ हेँ, बहुत किछु प्राप्त कऽ सकलहुँ हेँ, खूब नाम कमा सकलहुँ हेँ। मान लियौ, ई सबटा वस्तु, ई सबटा चीज जे देखनेवला अइ आ जे देखैवला नहि अइ, एही ठाम रहि जायत, एही धरती पर समाप्त भऽ जायत। अहाँक सङ्गे वा हमरा सङ्गे किछु नहि जायत। मुदा जे आत्मिक वरदान अछि, लोकके भलाई केनाइ, लोकके विषयमे सुननाइ, लोकक बतौनाइ, ई सबटा गप प्रभुके पवित्र महिमाके अनुसार हमरा सब जिनगीमे जँ भऽ रहल अछि, तहने हम बाजि सकलहुँ हेँ कि पवित्रता की अछि। परमेश्वर चाहैत छथि कि परमेश्वरके जे पवित्र वरदान छनि, भलाई, दोसराके प्रति ज्ञानक देनाइ, उद्धारक विषयमे बतौनाइ आर लोगक भलाई केनाइ, ई सबटा जे आत्मिक वरदान अहाँके लग अइ, वचनक विषयमे खूब ज्ञान रखनाइ, गहराइ तक जाकऽ वचनक बुझनाइ आ दोसराके बुझौनाइ, ई सबटा वरदान जँ अहाँके लग अइ तऽ हम इएह कहब कि अहाँ बड्ड नीक वा वस्तुतः आत्मिक मनुख थिकहुँ हेँ। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ आत्मिक मनुख बनि कऽ एहि धरती पर रहू, हुनक नीक बेटा बेटी बनि कऽ एहि धरती पर अपन समय बिताउ, आत्मिक बनू। किएक तऽ एहि धरतीके लोकक जकाँ जँ अहूँ बनि जायब, अहूँ भऽ जायब, तहन प्रभुक राजक लेल के ठाढ़ हेतै? अहाँके प्रभुक लाजक लेल, अर्थात प्रभुक काजक लेल, प्रभुक राजक लेल ठाढ़ होयबाक आवश्यकता अइ। काज इएह थिक कि प्रभुक महिमा भेटनि, प्रभुक कृपा भेटनि, प्रभुक अनुग्रह भेटनि और प्रभुके अनुग्रहमे रहिकऽ अहाँ सदिखिन पैघ पैघ काज कऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहलखिन कि हम जानै छी कि अहाँ हमरोसँ पैघ पैघ काज कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ आत्मिक वरदानसँ प्रभु अहाँके भरि देने छथि, अपन शान्तिसँ भरि देने छथि, अपन सामर्थ्यसँ भरि देने छथि, अपन कृपासँ भरि देने छथि। सब किछु परमेश्वर अहाँके दऽ देने छथिन। आत्मिक वरदानके पाछाँ इएह एकटा बात अछि। तहन जेना हम कहने छलहुँ कि अहाँके 3टा गप करऽ पड़त। पहिल गप, आत्माके पाछाँ कोना चलब तकरा विषयमे एकटा स्पष्ट ज्ञान अहाँके लगमे रहबाक चाही। दोसर, कि जहन आत्माके विषयमे अहाँ सीख गेलहुँ कि आत्माके वरदान की अछि, तहन ओहि वरदानक पाछाँ केनाइ आ ओहि वरदानक विषयमे लोगोके बुझौनाइ, ई अहाँ करऽ पड़त। तेसर गप, जहन परमेश्वरके पवित्र वचन, जीवित वचन अहाँके हृदयमे आबि गेल, तकरा ऊपर विश्वास केनाइ आ लोकक बतौनाइ कि प्रभु अहाँके जिनगीसँ की चाहैत छथि। जहन ई सबटा काज अहाँ कऽ लेलहुँ तऽ अहाँ बुझि जाउ कि आत्मिक वरदान जे प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि सब मनुखके भेटनि, विशेष कऽ कऽ हुनका जे हुनकासँ नेह राखैत छनि, हुनकासँ प्रेम राखैत छनि, हुनक आज्ञाके मानैत छनि, तऽ एहन लोकक सङ्गे जँ अहूँ सम्मिलित छी तऽ अहाँ सदा कालक लेल सदिखिन अहाँ प्रभुके सङ्गमे हर्षित रहब, आनन्दित रहब, गदगदायल रहब। प्रभु चाहैत छथिन कि अहाँ हर्षित रहू, अहाँ आनन्दित रहू, अहाँ गदगदायल रहू। ई एकटा काज अहाँके करबाक अइ। प्रभुके अनुभूति अहाँके प्रति इएह छनि। प्रभुके महिमा अहाँके जिनगीमे बनल रहनि।